कैला ते चिंता करी छ बाबू। रौ, जकर बेटी घर से 2-3 दिन लापता भऽ गेल छै तकरा चिंता नहीं हेतै? चिंता नहीं करिए तऽ की करिए, तू ही कहता। तऽ हमरा कथी कहै छ? खोजे के छल तऽ खोजबे केलियो चारि भर। से बात हम बुझलिए, लेकिन छोड़ैयो लए तऽ नहि हेतै ने, फेर खोजऽ पड़तै। खोजि रहल छियै, आब देखै छियै कतहु तऽ गेल तऽ हेतै ने रौ। हौ बाब, तऽ हमहूँ आब कथी करियो? दीदी तऽ नाक कटा के धऽ देलको, देखबे करी छौ तहूँ। रौ, आब जानि के दुलारी गलती कऽ लेलकै तऽ की करियौ? ओकरा फेंक दियै, मारि दियै? आँय, खोजि के तऽ आनऽ पड़तै ने। हौ बाप, दुलारी दीदी अखिना बच्चा न है, वो अपना मन से कतौ गेल होते। हे रौ, ओ बात तऽ हम बुझली, लेकिन कतौ गेलै तऽ ओकरा कहि के जेबाक चाही ने। कते टेंशन भरल छै हमरा तोरा। भाई छियै, लेकिन हमरा एहन बात नहीं बाजे के चाही, लेकिन एगो बात कहियो बाबा। कथी? हमरा बुझा छै दुलारी दीदी कोनो छोरा के लके भागि गेल। ओ बाप, दुलारी दीदी त नाक कान त कटाइए देलको। आ आइ दिन से बात करी छियो, हमरा लोग नाम चर्चा नहीं करिया, बुझ गेल हो? आइ दिन से हमरा लोग बात नहीं करिया। छौरा ठीके कहै छै ने, कते हम खाली ओहि दुलारी के गलती के झाँप तोप करैत रहब। सब परेशान भऽ गेल छी। कतहु बाहर जाइ छियै? बीच में सांप जी का टोकना जरूरी छलै? 20 चोटी समझेने छी अहाँके, कतहु जाइत में हमरा नहि टोकू नहि। नहि, हम उहे पुछलियै, जूता लगाबै छियै कि ओहि दुआरे पुछलियै। हम कतहु जाय आबी आ चाहे नहि जाय, ओहि सबमे ध्यान अहाँ कथी लए दै छी? अहाँके जे खाय लए मिले ने तऽ खाउ आ घरमे पड़ल रहू, बुझलियै ने? आइ अयबै ने? नहि एबै, 3-4 दिन हमरा बाहरके काम छै, बुझलियै ने? आ कोई जे यदि पूछत हमरा गेला पर तऽ कहबै कि हमरा नहि बुझल है, बुझलियै ने? ठीके है, आइ ये 2-3 दिन बाहरे रहबै। अब नहि तऽ कथी, अहाँके मुँह निहारैत रहबै? और दोसरो काम नहि छै हमरा? आइ ये एहन कोन काम छै? ए तू चुप। सब बात नहीं तोरा कहला जरूरी नहीं। सुन ले, तू सिस्टम में रह, बुझली ने? नहीं तो हमरा सिस्टम बदल अभी। कतबो एकरा प्यार से बोलिए तऽ ई हमरा डांटते रहै छै, कखनो नहि नीक से बोले। ठीके नहीं कोनो भाई, बुझाइ छै बेसी जल्दीमे छै, कनि देख के चलल कर। ए सॉरी सॉरी, हम नहीं देखा पहले की गलती से लेकर। बुझि गेलियै, गलती से लागि गेलै, लेकिन फिर भी आदमी के ने देख के चलऽ पड़े, ध्यान रखऽ पड़े, बुझल ने? भऽ गेलै ने दाजू, गलती से ले गेलै, बात के कथी ला अहाँ बढ़बै छी? बात के हम बढ़ा नहीं रहल छी, तोरा रास्ता चलऽ के सिखा रहल छी। एकरा से की बात करिए जे अपन घर वाली के नहीं सम्हार सके, ई तऽ खुद मोरल आदमी, एकरा की मारी? भैया दादी, हमर से गलती भऽ गेलै, माफ कऽ दिअ। जाइ छियै। गर्मी देखा रहा, बाप से तोरा भेंट नहीं भेल, पंगा लगा तो बहुत भारी पड़ गया। हेलो। की भेलो भाइ, बड़ टेंशन है। कहाँ कुछो भेलियै। अरे कहै छी नहि कुछो भेल तऽ मुँह केला लटकेने छी? और कई बेर कहियो नहि कुछो भेलै। हमरा केला बजै छी? ए हमरा सबके नहि है था कोनो। सुनलियो फेर तोहर दीदी भाइ। ए ज्यादा हमर दिमाग खराब नहीं करा, ओतऽ से चिल्ला कहि दै छियौ। कथी ले ओना के तमसा के बजै छै? हमरो सबके था है, तोहर दीदी तऽ फेर भागि गेलै। ए चुपचाप रह, कहि दै छियौ, ज्यादा हमर दिमाग खराब नहीं करा। हम सब नीक बात कहै तऽ तोरा भरि देलक, भरि गाम में ककरा नहि था कि तोहर बहिन फेर भागि गेलो। ए दादा, हमरा लगा काहे काहे नहीं करा, जे भगली तकरा कहग पटर पटर करी हो। ले ले, जो जो जो, आइ काल्हि नीक बात कहै छै तऽ तोरा भरि देल लगै छौ। ले ले। ताला मारल है घरमे? हाँ तऽ की करी, घरमे कोइ नहि छै, असगरे छलियै, ताहि दुआरे कहलियै ताला मारि के जा रहल छी, कोई रहती तब ने। आइसँ ई घरके सारा जिम्मा अहाँके भेल। ई घर के अहाँ स्वर्ग बनाउ या नर्क बनाउ। अहाँ एते विश्वास कऽ कऽ हमरा एते हमरा हाथमे चाभी दऽ देली। अहाँ हमरा पर विश्वास करू, हम एहि घरके स्वर्गे बना कऽ राखब। अहाँ से इहे उम्मीद छै। एगो तऽ हमर जिंदगी के सारा चीज सत्यानाश कऽ कऽ तऽ चलि गेलै, लेकिन अहाँ सब पर भरोसा यऽ कि अहाँ शायद हमर जिंदगी में नीक जगह साथ देबै। अहाँ जे भरोसा हमरा पर करै छी ने, हम अहाँके भरोसा कहियो नहि तोड़ब। और जिंदगी में कहियो भी सुख दुख आयत ने तऽ हम सब दिन अहाँके साथ देब। देखू, अहूँके सपना हेतै कि हम अपन बियाह धूमधाम से करी, सब नाता गोता सबके बजाबी और भव्य रूप से बियाह करी, लेकिन ई सपना अहाँके हम पूरा नहीं कर सकली, एक लगी हमरा माफ कर देब। लेकिन हमरा पर भरोसा रखू, अहाँके छोट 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 सपना के हम पूरा करे के कोशिश करब। हाँ, अहाँ ठीके कहलियै। हरेक लड़की के मन में इच्छा रही कि लड़की बियाह जिंदगी में एके बार जीवी, धूमधाम से करी, बहुते निमन से रही करी। आब की करी, छोड़ू बात के। हमर उ सपना पूरा नहीं भेलै तऽ की भेलै? यदि अहाँ हमरा साथ रहबै ने तऽ हम अपन हरेक इच्छा एहि घर में पूरा कर लेबै। हाँ, एते जल्दी में भऽ गेलै ने, की करू, ककरो हम गामोके लोक सबके नहि कहि सकलियै। खैर कोनो बात नहि छै, बादमे जे हेतै ओकरा सबके भोज भात तऽ दैए देबै। लिअ तऽ खोलू। आउ देखू, इहे छै अपन कुटिया। असगरे घर पर मन पूरा बेचैन रहै छै। शायद आब अहाँ एलियै, आब नहि कोनो चीजके दिक्कत हेतै। आउ। हेलो, ए कतऽ छी तू गए? तोरा कहि के जा पर है कि नहीं? हैं, बुझ गेली, बड़ तोरा धरफरी, बड़ हतार छलै। कम से कम कहि के जेता ने तऽ बाउ हम एतऽ जाइ छियै, 2 दिन 4 दिन नहि एबै या कुछो। कथी, आब नहि अभी से? कैला कथी गई? एते बेजती बदनामी केली, ओहो से तोहर मन नहीं भरलो? कते बेजत बदनाम करबे हमरा सबके? हैं, घिनैये देला तू। तोरा जब दोसरे बियाह करे के रहो तो हमरा कह देता जे हम जाइ छियै दोसर संगे बियाह कऽ लेबै। एगो बात सुन, तू जहिना अपन मर्जी से चलली ने, एक बेर गलती केलही, वही घर के छोड़ के लिए हम गलती के माफ केलियो, आ फेर दोबारा तू वह गलती केलही ने, तो एगो बात कान खोल के सुन ले, हमरा तोहर सन सन घिनौनिया बेटी न कट्टी बेटी नहीं चाहिए, बुझला कि नहीं? तोरा हम एक बेर गलती के माफ कऽ के बहुत बड़का गलती कऽ चुकल ही। आइ के बाद तू हमरा फोन नहीं करिए, बुझिए तोहर भाई और बाप मर गेले। ले राख।